किछो करैया अच्छासँ। मास्टरके पता नहि छै, धियापुता एते खानसँ बैसल छै। आइ हमही क्लास लऽ लै छियै बच्चा सबके। मास्टरके तऽ आब ससुरारि गेलखिन कि सारिके शादी छलनि यऽ। देखियै, आइ हमही क्लास लऽ लै छियै। बच्चा सब कखन एलहुँ? 2 घण्टा भऽ गेल बच्चा सबके अयला, आ मास्टरके पता नहि। अच्छा, सब विद्यार्थी किया घूमै छी? बैसै जाउ, सब बैसू। मास्टर गार्डिंग करै तब ने। देखै छियै, मास्टर उड़ल घुरैया, बच्चा सब बैसल छै। की पढ़तै ई बच्चा सब? तेनाही इसकुल जाइ छै बच्चा सब तऽ मास्टर ब्रिंच पर बैसै छथिन आ टांग कुर्सी पर दऽ कऽ ओलरि जाइ छथिन। किया पढ़ायत बच्चा सबके? देखियौ तऽ की पढ़बै छथिन सरजी। अक्षर बनै छै एको रत्ती? एहन अक्षर लिखै छै? आँय, एहन अक्षर लिखै छै? की पढ़बै छथिन? आइ देखियै, आइ सरजी अयथिन हमरा सामनेमे तब ने पढ़बै। पप्पाके गामपर जायब तऽ कहबनि, पप्पा जाउ ने बजारियो, नेने आयब एगो समतोला। पप्पा जाउ ने बजारियो, नेने आयब एगो समतोला। सब बाँटि चुटिके खा लेबै, कनि हमरो देब की? अच्छा, पढ़ू। सैया 99, 98, 97, 96, 95, 94, 93, 92, 91, 90, 89। नाना गेलो फाँसी। जोरसँ कहियौ, नाना गेलो फाँसी। हँ, आलू कथी नीक लगैए सबसे? बोलो। चायमे चालू। पढ़ू, चायमे चालू। जोरसँ बाजू। सब्जीमे आलू, नेतामे लालू, जानवरमे भालू। ए, जोरसँ बाजू ने। जानवरमे भालू। हाँ, ठीक है। आब कहियौ, एली बेटी आप, मरि जाय मास्टर साहबके बाप। एली बेटी आनी, मरि जाय मास्टर साहबके नानी। लिखै छियै। एली बेटी औ, मरि जाय मास्टर साहबके बहू। एली बेटी अन्ना, मरि जाय मास्टर साहबके नन्ना। खाय लए नहि माय दै छ? आँय मास्टर साहब, की सब पढ़बै छ? आँय, सभटाके बौक बकलेल बना कऽ राखि देलकै हन। ला तऽ बौआ, तू अपन कहक, एली बेटी आयल, मरि जाय मास्टर साहेबके माय। नहि ने पढ़बै लए आबै छ? हँ, उठ। तू सब बिना की करै छहक? इसकुलमे जाइ छहक तऽ मास्टरजीके की बजै छहक? किछु नहि। गुड मॉर्निंग सर जी, जोरसँ बजै जाउ सब। बजै छियै? प्रार्थना की करै छियै? गुरुदेव दया करके मुझको अपना लेना। बाजू, सबके कहियौ, गुरुदेव दया करके मुझको अपना लेना। कहियौ, नहि हैया? हम बालक हूँ तेरे, मेरे राह दिखा देना। मैं बालक हूँ तेरे, मेरा राह दिखा देना गुरुदेव दया करके मुझको अपना लेना। नहि करबैया मैडम सरजी इसकुलमे प्रार्थना नहि करबैया? काल्हिसँ इसकुल हम जायब की बाजि देबै सरजीके जे हमर नया मैडम गंगा देवी औथिन आ अहूँके क्लास लेत। हमरा सबके ईसब सिखेलखिन हँ। हमरा सबके अक्षर नहि बनै छै, हमरा सबके अहाँ सब विनय नहि करबै छियै, हमरा सबके भिनसरके सिखबै नहि छियै की बजबै। अहाँ सब जेबै तऽ कहबै ने सरजीके गुड मॉर्निंग सरजी, गुड मॉर्निंग मैडम, नहि कहै छियै? काल्हिसँ कहबै, कहबै ने? काल्हिसँ विनय करबै इसकुलमे? ठीक ठीक, हम जाइ छी काल्हि इसकुल। अहाँ सबके आयब कहबै, कुर्सीपर जे बैसै छियै, ब्रिंचपर टाँग दऽ कऽ सुति रहै छियै, से काल्हि गंगा मैडम आओत अहाँ सबके चेक करै लए। हैया काल्हिसँ आयब सीखके। हम रखै छी, हैया करची, करची रखलहुँ हन। आ काल्हिसँ इसकुलसँ सीखके आयब आ फेर हम एतऽ काल्हि पढ़बै लए आयब। अगर सीखके नहि एलियै तऽ सबके मारि लागत। देखै छियै ने करची की? आ छुट्टी भऽ गेल, जाइ जाउ। आइ आइ छुट्टी देलहुँ हन एतने पढ़ाके, काल्हिसँ नीकसँ पढ़ायब। आराम से चढ़ा।